नमस्कार, एक बेर फेरसँ बहुत बहुत स्वागत अछि सभगोटाके। आओर दरअसल जे दृश्य एखन देख रहल छी ओ नौलखा मन्दिर, जकर हमरा नौलखा परिसरके जे बात करै छलहुँ, नौलखा वस्तुतः इएह नौलखा छै। आओर एकर जे कलाकृति छै, मतलब जे पार्ट बाय पार्ट जे छै से जे हिसाबसँ बनायल गेलैए, एकरा देखिकऽ जे छै से दिव्यज्ञान अपने सब रहि सकै छी। आओर 15 जनवरी 1934के जे ओ विनाशकारी जे भूकम्प छलैए, एहि भूकम्पमे बहुत रास गोटाके ई कथन छनि जे किछु पार्ट एकर धँसलै सेहो। आब एहिमे कतेक सत्यता छै से तऽ नहि कहि सकै छी, लेकिन ऊपरसँ खसलैए तऽ बहुत रास पार्ट से जे छै से प्रमाण छै। आब राजीव जीसँ हम कहबनि जे राजीव जी चली आओर अन्दर। हालाँकि एहिठामसँ जे छै से बादके जे जगह छै ओ एस एस बी के भऽ जाइ छै, तऽ कनिक जे छै से प्रोहिबिटेड एरिया, जे अहाँके जाहि जगहपर जे छै से एन्ट्रेंस नहि छै आम आदमीके, तऽ ओ प्रतिबन्धित क्षेत्र ओकरा बना देल गेलैए। देखै छियै बैरिकेडिंग, ओकरा मतलब बैरियर लगा देल गेलै ओहिठाम कटीला तार जे छै ताहिसँ। आओर ओहिके बाद एहि नौलखाके जे कलाकृति छै, एकर जे नक्काशी छै, ओ एकरा देखलाके बाद तऽ कोनो शब्द जे छै से नहि बचि जाइ छै, कोन तरहे एकरा वर्णन कयल जाय। आओर राजीव जी अन्दर चली, आओर अन्दर चलैत चलैत हमसभ देखै छियै जे की केना नौलखा जे छै से एकर की स्वरूप छलैए आओर कोन तरहे एकरा डेवलप कयल गेल छलै। आओर ओहिके बाद एहिठामसँ हम राजीव जीके कहबनि जे टॉप चीज जे छै से मतलब टॉप ओकर जे छै नौलखाके जे पोर्शन छै तकरा देखाबी। आओर एखन हमरा कहै छलाह हे अहाँके रमानन्द जी जे पछिला साल जे भूकम्प 2015के जे भूकम्प छलैए, जाहिमे नेपालमे बहुत बेसी खास कऽ त्राहि त्रासदी भेल छलै, बहुत बेसी तबाही मचल छलै, तऽ ताहिमे ओ पार्ट ओहिना सुरक्षित रहलै, ओहिमे ओकरा जे छै से कोनो बहुत बेसी नुकसान नहि भेल छलैए। एखन जे जीर्ण शीर्ण अवस्थामे जाहि तरहे पड़ल छै, लेकिन जे पार्ट बचल छै ओकर जे कलाकृति छै ओकरा ओ बस एकेटा चीज निकलि सकैए, अद्भुत, इनक्रेडिबल। बस इमेजिन कऽ सकै छी, सोचि सकै छी जे एकर जे एक्चुअल जे रूप छलैए ओ रूप देखलाके बाद जे छै से केहन तरहक एकर संरचना, केहन तरहक एकर बनावट जे छै से रहल हेतै। ओहो फोटो छै उपलब्ध आ नेटपर छै, अजय जी हमरा कहने छलथि हेँ, या फेर हमरा लग अपनो लग अइ ओ फोटो। तऽ तखन जखन एकरा हमसभ वॉक थ्रूसँ हटा कऽ डॉक्यूमेंट्री फॉर्मेटमे जखन हमरासभ अनबै, तऽ तखन जे छै से हमरासभ कोशिश करबै जे तक तकरा बाद हमरासभ कोशिश करबै जे ओकरा ठीकसँ जे छै से हमसभ ओ स्वरूप लऽ कऽ सेहो आबी। आओर हर छोट छोट चीजके हम राजीव जीके कहबनि जे हम कमेंट्री कऽ रहल छी, आओरो लोकसभ छथि, हुनकासँ हम बातोचीत करब, लेकिन अहाँ बेसीसँ बेसी जे छै से ओहि चीज सभके देखाबी। आओर ताहिके बाद आओर एहिके बाद जे छै से हम किछु गोटा स्थानीय रमानन्द जी हमरा सङ्गे, रमानन्द पासवान तऽ छथि, आओर तकर बाद एकटा वृद्ध छथि। अपनेके नाम की भेलै? हम नाम अहाँसँ जान। नाम भेलै मूसन यादव। अच्छा, मूसन जी, मूसन यादव जी छथि। भगवान मन्दिरके जी सिपाही। अच्छा, भगवान मन्दिरके सिपाही छी अपने। तऽ अपनेसँ जानऽ चाहब नौलखाके विषयमे जे छै से अपनेसँ जानऽ चाहब की केना एकर जी। नौलखा जे छै बनल छै से माने कि पहिलेके बनल छलैए, आइ 2-3 साल पहिलेके। 2-3 साल पहिलेके नहि, मतलब 200 वर्ष जे छै से भऽ गेल जी। तऽ पहिले बनौलकै रामेश्वर सिंह जी, तकर बाद कामेश्वर सिंह भेलै जी, कामेश्वर सिंहके बादमे कुमार जुगेश्वर सिंह भेलनि, हिनकर पैघ लड़का, 1 नम्बर लड़का जे भेलनि से, तऽ हुनका नामसँ भेलै राजनगर, आ कामेश्वर सिंहके नामसँ बेला भेलै तऽ दरभंगा, तऽ एतहि रहि गेला। तऽ ई नौलखा पैलेस जे छलै से एहिपर 9 तल्लाके छलैए। जी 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 तऽ महारानी एहिपर सँ ऊपरसँ जी देखै छलै दरभंगा टावरके जी अपना डौरीके। जी तऽ जब ई सब मरि गेलखिन जी तऽ कुमार जुगेश्वर सिंह जखन मने कि जे एहिठमासँ चलि गेलखिन मने आसाम, तऽ मैनेजर एकरा 14 लाखमे बेच देले रहै। अच्छा। तऽ ओ गैस कटिंगसँ एकरा 3 पाया काटि देले रहै। हँ। तालेमे हल्ला भेलै, थाना पाब्लिक दौड़लै तऽ सबटा भगलै, 3टा गिर कऽ मरि गेलै। अच्छा। एकेटा पाया पर ई खड़ा छलैए। अच्छा। तऽ 87के जे भूकम्प भेलैए जी ताहिमे गिर पड़लै, 88के, 88 वलामे जी जी तऽ ई गिर पड़लै। जी। तऽ ई कहि रहल छथि बहुत रास चीज तऽ हम अपनो कहने छलहुँ। राजीव जीसँ कहबनि कि राजीव जी कने अन्दर आबी। हालाँकि कहबे केलहुँ हँ जे एस एस बी के क्षेत्र भेलाके बाद जे छै कने एकरा प्रतिबन्धित क्षेत्र घोषित कऽ देलकैए, लेकिन जी तहियासँ नाशे केलकै एकरा, विनाश नहि केलकै। देखियौ अहाँ भीतर चलि कऽ देखियौ, ओ जे छलैए जी ओहिमे पहिले जे दुर्गा मन्दिर 35मे गिर पड़लै जी जी तऽ ओ दुर्गा मन्दिर बनलै, ओहिमे जी 5 साल पूजा भेलै जी तब ई दुर्गा मन्दिर बनलै। जी। तकरा जाके देखियौ सबटाके तोड़ि ताड़िके खतम कऽ देलकै। अच्छा। ई जे छलै ई छल अहाँके नाच घर। जी। एहिमे महफिल लगै छलैए। जी। एहि महफिलके सबटाके चलि कऽ देखियौ ने। जी। बड़का कोनो कोनो रास्ता छै एहिमे नौलखाके ओहि कातसँ ओहि जाय? बगल से आबै के। चलू, हम गेट सब पास करबै छी, आउ ने। अच्छा अच्छा अच्छा। ओकरा बेटीके छोड़ि आबऽ ने देतै। ठीक छै, हम देखै छी जे जेना स्थिति हेतै तऽ ओ ओहिके बाद जे छै से हम देखै छी। हालाँकि एहि बीचमे जे छै से राजीव जी कोशिश कऽ रहल छथि जे जतेक बेसी नक्काशी हेतै से ओ तमाम चीजके जूम कऽ कऽ, जूम इन जूम आउट कऽ कऽ जे छै से ओकरा देखाबथि। आओर बहुत बेहतरीन जे छै से कलाकृत छै। कलाकृतके विषयमे की कहि सकै छी जे बस देखियौ, जहन अपने सब ई वीडियो देखबै तऽ ओहिके बाद इच्छा हैत जे आखिर एहि तरहेँ अगर एहन तरहक विरासत अगर हक्कन कानि रहल छै तऽ ओकरा केना सहेजल जाय, केना की कयल जाय। तऽ ईसब चीज छै, बस एहि देख सकै छियै। देख कऽ एक एहिके बाद जे छै से एकर स्थिति की रहतै नहि रहतै ओ तऽ बादके बात छै, लेकिन एहिमे अपने सब कमसँ कम जहन आदमीके एहिठाम जे छै से आवाजाही बढ़तै, जहन लोकमे जे छै से एकटा जनाक्रोशके विषय बनतै, तऽ ताहिके बाद जे छै से सरकारो कमसँ कम जे छै से राजनगर बहुत बड़का एकटा मुद्दा भऽ सकै छै जाहिपर अहाँके सरकारके झुकायल जा सकैए। तऽ निश्चित रूपसँ राजीव जीके कहबनि कि राजीव जी चलू एहिके साइडमे। हालाँकि सब साइडसँ जे छै से नौलखाके तारसँ घेर देल गेल छै, तऽ तेँ बहुत रास किछु इच्छा छलए जे एहिमेसँ किछु निकालि कऽ आबी, लेकिन एहिठामसँ मुश्किल छै, किछु एहिके अन्दर एंट्रेंसे नहि छै। हालाँकि देखै छियै एहिमे अगर राजीव भाइ अगर कने कोशिश करी तऽ एहिमे रास्ता बनि सकैए। ठीक छै, प्रोहिबिटेड एरिया तऽ छै, लेकिन ताहिके बादो तऽ नहि, हम कोशिश करै छियै। जी कहि रहल छथि जे तार बहुत खतरनाक छै। रास्ता छै कोनो जाइके? ठीक छै, चलू हम देखै छियै। एम्हर बहुत दूटा हमर जे सहयोगी सब छथि संग कहि रहल छथि जे हम लऽ कऽ चलै छी। हम कोशिश हमर ई रहत जे एटलीस्ट हम कमसँ कम जाकऽ जे छै से देखिए कि अन्दरमे आखिर की केना छै, कोन तरहक सौन्दर्यता छै आओर एकर स्थिति की छै। से हम राजीव जीके कहबनि एकरा अनकट राखी, एकरा बिल्कुल कट नहि करबाक छै आओर अनएडिटेड जे छै एकरा हमरा सब कोशिश करबै। डॉक्यूमेंट्री जहिया एहिपर हमसब बहुत गोटाके लऽ कऽ बनायब, तमाम चीज हमरा लग फुटेज रहबे करत, ओहिपर हमसब काज तऽ करबे करब, लेकिन एकरा बस एहिना लगैए जे तमाम विजुअल्स जे छै बीच बीचमे हम नरेशन कऽ रहल छी, अपनो अपने कमेंट्री कऽ रहल छी। ओहिके बाद जे सब केओ गोटा छथि तिनकासँ हमर जे सहयोगी छथि रमानन्द जी होथि या फेर ई सब जे छथि यादव जी होथि, हिनका सबसँ जे छै से बातचीत हम करबाक कोशिश कऽ रहल छी। लेकिन बस इएह छै जे एकर जे स्वरूप छै एहिठामसँ कने एकर टॉप एंगल अगर राजीव जी अगर देखाबथि तऽ एहिठामसँ टॉप एंगल बहुत सुन्दर आबि सकै छै। लेकिन एहिठाम देखू जे कोन हिसाबसँ जे छै से एहिमे घास फूस नानान तरहक गाछ जे छै से एहिमे जनमि गेल छै आओर कोन तरहक ई। हालाँकि इहो फोटो नेटपर जे छै बहुत फैमिलियर छै, बहुत फ्रेंडली छै जे फोटोके अहाँ देख सकै छियै। आओर एकरा एस्टेब्लिश करैत जे छै से हम राजीव जीसँ कहबनि कि चली फेर एहिठाम देखै छी, हमरा सब कोशिश करै छी कि अन्दर जेबाक जी। तकर बाद कोशिश करै छी। एहिके बाद एहिके बगलमे जे छै से दुर्गा मन्दिर भऽ जाइ छै। दुर्गा मन्दिर परिसरमे हमरा सब ओहि दऽ कऽ देखै छियै, अगर एस एस बी हमरा सबके अलाउ करत या अगर ओ सब जाय देता तऽ तखन हमरा सब जे छै से अन्दर जेबाक कोशिश करै छी। आओर ई दुर्गा मन्दिरके जे छै से ई देवार छै, भव्य भव्य दुर्गा मन्दिर। तऽ हम राजीव जीसँ कहबनि जे एकरो जे छै से शूट करैत जाउ। आओर ई देखलाके बाद अहाँके लाल किला जे छै ने से लाल किला कतहु ने कतहु अहाँके मोनमे भऽ जायत, अगर अहाँके दूरसँ अगर देखा दिए तऽ बिल्कुल। तऽ निश्चित रूपसँ कहि रहल छथि यादव जी, वस्तुतः सहियो बातो इएह सही छै जे जाहि जगहपर दरभंगाके जे फोर्ट छै या राजनगरके जे फोर्ट छै ताहिके आगाँमे लाल किला जे छै से कतहु एस्टाब्लिश नहि करै छै। तऽ निश्चित रूपसँ अगर अहाँके घरमे एहन तरहक चीज अइ, एहन तरहक विरासत अइ आओर ताहि विरासतके अगर चाहे समाज उपेक्षित कऽ कऽ रखने छै या सरकार उपेक्षित कऽ कऽ रखने छै तऽ निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा बहुत बड़का यक्ष प्रश्न जे छै से एहिठामसँ ठाढ़ होइ छै जे आखिर एहन तरहक चीजके केना उपेक्षा कऽ कऽ राखल छै। राजीव जी बढ़ैत चली आओर तकरा बाद हमरा सब आओर कोशिश करै छी जे जे लगातार कैमरा जे छै से ऑन राखी। एकरा हमरा सब जे छै रामेश्वर सिंह छलखिन कि नहि जी, जयपुर जोधपुर राजा से इनका दोस्ती छल। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, निश्चित रूपसँ जयपुर राजा से दोस्ती छल। जी जी, हम चाहब जे एहिपर बाजी, एहिपर बाजी जी। तऽ ई सबटा है जयपुर जोधपुर के मिस्त्री सब बनौले छै सरकार जी। नौलखा ई मूर्ति महल ई सभटा वएह बनौले छलखिन रऽ। ओतहि कटिंग छै बनल सभटा। तऽ कहने रही अपने सबके, जेना पहिल वीडियोमे कहने रही कि 1880सँ जे छै से एकर बनावट शुरू भेल रहै मतलब। आओर ताहिके बाद जे छै से 1928मे एकरा जे हमरा जानकारी अहाँके मुहैया करेलनि अजय धारी सिंह, तऽ ओहिके हिसाबसँ 48 साल एकरा जे छै से अलग अलग फेजमे शुरुआत एकर जे छै से महाराज धीराज लक्ष्मेश्वर सिंह लगसँ जे छै से एकर शुरुआत, आओर उन्नैस सए अन्ठान माफ करब 1898मे हुनकर निधन भऽ जाइ छनि। तकरा बाद फेर रामेश्वर सिंह, महाराज रामेश्वर सिंहके समय, ओहि ओहि ओकरा बाद जे छै से ओहिठाम अलग अलग फेजमे जे छै से एकरा अलग ओहि दऽ कऽ नहि हैत रास्ता, अलग अलग फेजमे जे छै से हम कोशिश करै छी। चलू ताबे दुर्गा मन्दिर सेहो शूट कऽ ली, आओर अगर अगर अन्दर जेबाक अगर अवसर भेटतै तऽ हमरा सब अन्दरो जायब। तऽ कहैत रही अपने लोकनिके जे 48 सालके जे समय छलै, अलग अलग चरण छलै, अलग अलग फेज छलैए। ओहि फेजमे पहिले लक्ष्मेश्वर सिंहके द्वारा, तकर बाद जे छै से रामेश्वर सिंहके द्वारा। तऽ निश्चित रूपसँ जे छै से कहबे केला हँ जे हिनका जे छै से जोधपुरके राजा सङ्गे, जयपुरके राजा सब सङ्गे जे छै से मित्रता छलनि हेँ। आओर विश्वमे जे दरभंगाके एकटा पहचान छै, जे पहचान दियायल गेलै। हम राजीव भाइसँ कहबनि कि राजीव भाइ, एहिठामसँ अगर अहाँ एक बेर ओकरा नौलक्खाके अगर देखै छियै, बैक एंगल अगर लै छियै, तऽ बहुत बहुत सुन्दर अहाँके लागत देखैमे। कारण ई फोटो जे छै से नेटपर बहुत बेसी अथी भऽ गेल छै, ताहि दुआरे एकरा जे छै से अथी कयल जाय कनि एक रत्ती सीधा। हँ, ई सही एंगल अइ। आओर बिल्कुल जी, तऽ अपने सबसँ बस ई फोटो बहुत बेसी अपने लोकनि जे छै से नेटपर देखैत हेबै, लेकिन एहि वीडियोके बाद जे छै से अहाँ सबके एक्चुअल जे राजनगर छै, एखन तक एहि तरहे वीडियो जे छै से प्रायः केओ गोटा कोनो चैनल जे छै से एतेक व्यापक रूपे जे छै से नहि शूट केने छलै। आओर इएह एकटा इनिशिएटिव हमरा सभक अइ, इएह एकटा संकल्प अइ जे राजनगरके जे स्थिति छै, ओकर जे वास्तविक स्थिति छै, राजनगर केना रहल हेतै, ओ तऽ जे छै से बस एकटा कल्पना मात्रके चीज छै। लेकिन राजनगरके अगर बनायल जाय तऽ राजनगर बहुत रास जे जगह छै तकरासँ नीक जे छै से राजनगर निकलिके आबि सकै छै, तकरासँ नीक राजनगर बनि सकैए। एम्हर एकटा गेट देखियौ, एकरा जे छै से शायद सम्भवतः मैदान तैदान रहल हेतै ओम्हर निश्चित रूपसँ। आओर कोशिश करै छी हम जे जे एक्चुअल चीज छै तकरा निकालि कऽ आबी। एम्हर दुर्गा मन्दिर, प्रायः ई जे छै से बहुत फेमस राजनगरके दुर्गा मन्दिर। आओर राजीव जीके कहबनि जे राजीव जी कनेक दूर जाकऽ जे छै से दुर्गा मन्दिरके जे एक्चुअल दृश्य छै, जे स्थिति छै। लेकिन दुर्गा मन्दिर बहुत फेमस अछि हुनका दुर्गा मन्दिर। आओर तकरा बाद जे छै से दुर्गा मन्दिरमे बहुत भव्य जे छै से पूजा अर्चना एहिठाम होइ छनि। आओर देखू ने जे कोन तरहक दृश्य छै। आओर एहिठामसँ अहाँ एस्टैब्लिश कऽ सकै छी राजीव भाइ एकरा बहुत सुन्दरसँ जे छै से कनेक एकरा अलग अलग फ्रेममे, कखनो क्लोजअप, कखनो जे छै से लॉन्ग शॉट लऽ कऽ एकरा एस्टैब्लिश कयल जाय। आओर निश्चित रूपसँ की कहल जाय, बस ई वीडियो अपने सब देखू। आओर ओहिके बाद जे छै से culture and tourism minister, government of India, Bharat सरकारके या फेर बिहार सरकारके जे कला संस्कृति मंत्रालय छै, तकरा जे छै से एहिपर हमरा सब दबाव दऽ सकै छी। आओर दुर्भाग्य छै जे ठीक छै, स्थानीय मीडिया अगर लिखतो हेतै ताहिके विषयमे तऽ ओ चीज निकलि कऽ नहि एलैए जे चीज निकलि कऽ अयबाक चाही। तऽ ई जे परिसर छै, परिसरके अपना सब देखिए रहल छियै। आओर हम कोशिश करबनि, राजीव जीके कहबनि जे राजीव जी चली कनि आगाँ, आओर दुर्गा मन्दिरके अन्दरके जे स्थिति छै, अन्दरके जे नक्काशी छै, एकरो नक्काशी जे छै बड़ा बेजोड़ छै। मतलब कोनो एहन काजे नहि छै जकरा विषयमे अहाँ किछु कहि सकै छियै। तऽ निश्चित रूपसँ देखू एकरा। आओर ओहिके बाद जे छै से तकरा बाद अहाँ बस सोचि सकै छियै, सोचि मात्र सकै छियै कि आखिर ई कोन तरहक चीज छै। आओर देखू जे कतेक बेहतरीन जे छै से चीज छै। आओर ओकरा बाद फेर हमरा सब कोशिश करबै जे ओम्हर देखैके। राजीव जी अथी कऽ रहल छथि, देखेबाक अन्दरसँ कोशिश कऽ रहल छथि। आओर हम चाहब जे भगवतीके ओ भव्य प्रतिमा जे छनि से सेहो आबनि। आओर ताहिके बाद आरामसँ अहाँ जा सकै छी राजीव भाइ, बिल्कुल कोनो दिक्कत नहि छै। आओर ओहिके बाद बिल्कुल तऽ अन्दरके किछु हम नक्काशी पहिले अहाँ अथी करी, आ तकरा बाद फेर जे छै से जे जेना होइ। एहिठाम अहाँ भगवतीके सबसँ पहिले प्रतिमा अहाँ जूम कऽ कऽ आनि सकै छियनि। आओर ओकरा बाद फेर बस राजीव भाइ एहिठामसँ अहाँ आरामसँ सहज रूपसँ जे छै से काज कऽ सकै छी। आओर तकरा बाद फेर जे छै से हमरा सब कोशिश कोशिश करब जे बहुत सुन्दर एहिठामसँ कऽ रहल छथि। आओर भगवतीके प्रतिमाके बाद जे छै से हम कोशिश करबनि जे ऊपरके किछु कलाकृति जे छै से पहिले फोटोके भगवतीके प्रतिमाके एस्टैब्लिश करथि नीकसँ सुन्दरसँ जूम कऽ कऽ, आओर तकरा बाद जे छै से फेर ऊपरके जे कलाकृति छनि तकरा स्थापित करथि। बहुत सिद्ध जगह राजनगरके, राजनगरके दुर्गा मन्दिर, आओर बगलेमे काली मन्दिर सेहो, हनुमान मन्दिर सेहो, कामाख्या मन्दिर सेहो। तऽ एकटा जे तन्त्रोक्त जे परम्परा छै मिथिलाके, जे तान्त्रिकी जे पूजा छलै, ओ तमाम चीज जे छै से एहिठाम भेटत। राजीव भाइ, हम भगवतीके फोटो जूम कऽ कऽ जे छै से स्क्रीनपर आनू, आओर जाहिसँ जे छै से सभगोटा दर्शन कऽ सकै छथिन। तऽ फोटो जूम कऽ कऽ पूरा पूरा जूम कऽ कऽ जे छै से अहाँ फोटो अनियौन, भगवतीके पूरा जूम कऽ कऽ जे छै से आनि कऽ ताहिके बाद एस्टैब्लिश हुनका करियनि। आओर ताहिके कारण जे छै से लोकके ई एक्चुअल पता चलनि जे आखिर राजनगरके सिर्फ जे नेटपर जे फोटो 4टा छै, ओ फोटो मात्रसँ जे छै से राजनगरके हमरा सब पता नहि कऽ सकी। आओर बस ई जे छै से बीच बीचमे हम नरेशन एहि दुआरे कऽ रहल छी, जे कमेंट्री एहि दुआरे कऽ रहल छी जे अहाँसब एकर स्थिति जे छै तकरा देखी, आओर बहुत बड़का आन्दोलन ठाढ़ भऽ सकैए, बहुत बड़का जे छै से कमाइके जरिया भऽ सकैए, बहुत बड़का जे छै से रेवेन्यू एहिठामसँ जे छै से आबि सकै छै। बस जरूरत छै जे किछु सार्थक करबाक, किछु बढ़िआँ करबाक। आओर तकरा बाद देख सकै छी अपने जे लगातार कोशिश कऽ रहल छथि जे ओहि चीजके एस्टैब्लिश करी जे कोन तरहक काज एहिमे भेल छलै, आओर कोन तरहक जे छै से ई रचल गेल छलै, गढ़ल गेल छलै, कोन थीम छलैए, कोन विजन छलै, कोन विजन लऽ कऽ जे छै से एकर शुरुआत कयल गेल हेतै। लेकिन आखिर ओ भूकम्पके किए अयबाक रहै, ई एकटा अपना आपमे यक्ष प्रश्न छलै जे आइ अगर हमरा सबके ई जगह मात्र जे छै से अगर ठाढ़ रहैत तऽ हमसब बहुत सुखी रहितहुँ, बहुत सुखी सम्पन्न रहितहुँ हर दृष्टिसँ। लेकिन अगर 28मे ई परिसर पूरा बनिकऽ तैयार होइ छै, आओर तकरा बाद जे छै से 15 जनवरी 1934के विनाशकारी भूकम्प अबै छै, जाहिमे नहि सिर्फ राजनगर, नहि सिर्फ दरभंगा, मिथिलाके तमाम जगहके जे छै क्षत विक्षत कऽ दै छै, कारण ओकर जे केन्द्र बिन्दु रहै छै से मिथिले रहै छै। कतेक हजार लोकके मारबाक जे छै से खबरि छै। आओर दोसर एकटा आलेख छल जे मिथिलाके लेल दुर्दिन छल 1934के 15 जनवरी, आओर निश्चित रूपसँ ओ संजय झा नागदहके लिखल ओ लेख मिथिला मिररमे अपने सब पढ़ने हैब। आओर बिल्कुल देखियौ, एकरा देखलाके बाद जे छै से बस एतेक कहि सकै छी जे ई अगर एस्टैब्लिश रहितै तऽ कोन तरहक जे छै से हमरा सब की सब कऽ सकै छलहुँ हेँ। तऽ बस राजीव भाइ, आब एकरा बाद हम कोशिश करब जे चली हमरा सब देखी, शायद हमरा एस एस बी परमिशन शायद नहि देतथि, पहिले बात करऽ पड़तै, आओर ताहिके बाद जी हँ ठीक छै। यादव जी कहि रहल छथि जे हम लऽ कऽ चलै छी, कनि चली अहाँ झटकारि कऽ, एकरत्ती पहिले अहाँ बात कऽ ली तऽ जी हँ ठीक छै, ठीक छै, चलै छी। आओर एकरा बाद हम राजीवसँ कोशिश करै छियनि जे कमसँ कम एकरा शूट करैत रहथि। आओर कुमार जुगेश्वर सिंह के 12 साल ड्यूटी केले छियै। जी जी, कहि रहल छथि जे कुमार जुगेश्वर सिंह के जे छै से 12 साल ड्यूटी केलखिन हेँ। राजीव भाइ चली पहिले एक बेर अन्दरसँ देखै छियै, अगर हमरा सबके एंट्री भेट जाइए तऽ तकरा बाद जे छै से हमसब कनेक नौलखाके जे छै से शूट करब, आओर तकरा बाद जे छै से फेर हम अन्दरके स्थिति हमसब दोसर साइडसँ दोसर एंगलसँ जे छै से देखबऽ चाहै छी। आओर दिन भरिके मेहनतके पाछाँ कारण इएह छै जे हमरा सब बस ई देखेबाक कोशिश करी जे एकरा जँ मात्र पर्यटकके रूपमे जे छै, पर्यटन स्थलके रूपमे जे छै से अगर अथी कयल जाय तऽ राजीव भाइ एक सेकेंड, हँ एकरा एस्टैब्लिश कऽ ली, आओर ताहिके बाद आबिकऽ हमरा सब सेहो एस्टैब्लिश कऽ सकै छी, गेट देखा सकै छी। हँ हँ, एस एस बी के जे छै से एस एस बी के छावनी एहिके अन्दरमे, कारण इंडो नेपाल कहबे केलहुँ हँ जे बॉर्डरके देखैत, तकरा बाद जे छै से हमरा सब अन्दर चलै छी। आओर अन्दर ओकरा बाद हमसब कोशिश कऽ रहल छी, हालाँकि कने एहिठाम एकरत्ती टफ छै, कारण एस एस बी सँ जे छै से परमिशन, बिना परमिशनके पहिले कहलहुँ हँ जे प्रोहिबिटेड एरिया छै, आओर ओहि एरियामे ओहि एरियामे जे छै से हमरा सब नहि अथी कऽ सकै छी बिना परमिशनके। तऽ ततेक काल अगर ईसब बातचीत कऽ रहल छथि, अगर एंट्री हमरा सबके भेट जाइए तऽ ओहिके बाद हम कोशिश करब जे तऽ ओकरा बाद हमसब कोशिश करब जे एहिठाम छथि एस एस बी वला सब छथि, ओ बातचीत कऽ रहल छथि यादव जी, अगर हमरा सबके भेट जाइए एंट्री अगर भेट जाइए तऽ हमसब कोशिश करब जे नौलखा के दोसर एंडसँ जे छै से हमरा सब सेहो दोसर मतलब फ्रंट साइड हमरा सब देखेबे केलहुँ हेँ, बैक साइड हमरा सब सेहो कोशिश करै छी, अगर एंट्री भेटैए तऽ तकरा बाद हमसब मन्दिरके शूट कऽ नौलखा पैलेसके शूट कऽ कऽ आओर तकरा बाद जे छै से हम कोशिश करब जे आओर बातचीत कऽ रहल छथि। हालाँकि एहिठाम कनेक एक रत्ती बस एंट्रीके लेल थोड़ेक दिक्कत तऽ हेबे करै छै, हालाँकि यादव जी कोशिश कऽ रहल छथि जे आखिर कोनो भी रूपसँ भेट जाय। आओर देख सकै छियै जे कतेक सुन्दर कलाकृति जे छै से एहिठाम छै, आओर एहिमे अगर हमरा सबके एंट्री भेट जाइए तऽ निश्चित रूपसँ जे छै से हमसब अन्दर जाकऽ अन्दर जेबाक कोशिश करब, अन्दर जाकऽ जे चीज छै तकरा हमसब सेहो देखेबाक कोशिश करब। बहुत रास लोकसब जे छै से एहिठाम अबै छथि दैनन्दिन जे छै दैनिक रूपे एहिठाम लोकसब अबै छथि, आओर आबिकऽ ओहिके बाद जे छै से पिकनिक स्पॉट के रूपमे एकरा प्रयोग करै छथि, या फेर बैसै छथि, सेल्फी लै छथि, फोटो खिचाबै छथि आओर तकरा बाद चलि जाइ छथि। तऽ बस पूरा दिन भरिके जे काज छै ओ काजके मादे ई छै जे भऽ सकै छै अहाँ सबके लागत जे सिर्फ किछु ने किछु जे छै से उलझा कऽ हमरा सबके रखने छथि, लेकिन बस कोशिश ई जे ओहि बातचीत अगर नहियो नीक लागै, हम जे कमेंट्री कऽ रहल छी अगर ओ नहियो नीक लागै, लेकिन एहि परिसरके देखी आओर एहि परिसरके देख कऽ जे छै से एक एकटा चीज अहाँ ततेक सुन्दर, ततेक बढ़िआँसँ, ततेक सुन्दर ढङ्गसँ जे छै से डिजाइन कयल गेल छै जे ओहि चीजके देखलाके बाद जे छै से कमसँ कम अहाँ राजनगर मे कतेक बड़का सम्भावना छै ओ अहाँ देख सकै छियै, ओ अहाँ जानि सकै छियै। तऽ अगर बेर बेर कहि रहल छी, लगातार गेला है यादव जी अन्दर, चूँकि बिना मेजरके परमिशनके जे छै से हमसब अन्दर नहि जा सकै छी। जगह जगह जे छै से अहाँके फेंसिंग तार लगा कऽ राखि देल गेल छै, तऽ ताहि परिस्थितिमे जे छै से हमरा सब बस इएह कोशिश करै छी जे अगर हमरा सबके परमिशन भेट जाइए तऽ निश्चित रूपसँ जे छै से हमसब एकरा शूट कऽ कऽ लायब। आओर अगर कोनो बहाने, अगर एहि वीडियोके बहाने या फेर कोनो वीडियोके बहाने, कोनो रिपोर्टके बहाने अगर एकरा जीर्णोद्धारमे अगर कोनो तरहक काज अगर भऽ जेतै तऽ निश्चित रूपसँ ई एकटा बहुत बड़का जे छै से प्रगतिक द्वार जे छै से एहिठामसँ खोलि देतै। आओर बस राजीव भाइ कनि बचिकऽ जे छै, बचि बचाकऽ, चूँकि कनेक तार सब एहिठाम कटीला तार सब सेहो छै, ओहि सब चीजके देखैत आओर तकरा बाद हम इएह कोशिश कऽ रहल छी जे किछु बातचीत करैत जे छै से अहाँ सबके ओ चीज देखाबी, ओ हरेक दृश्य देखाबी। आओर भऽ सकै छै जहन एतेक नमहर नमहर वीडियो क्लिप अगर अहाँके जायत, आओर चूँकि बेर बेर जे छै से हमरा सबके अवसर नहि भेटैए जे हमसब आबिकऽ एकरा शूट करी, लेकिन जे चीज छै ओ तथ्यात्मक छै, तऽ अगर हमरा सबके भेट जायत, अगर मौका भेट जायत, अगर एंट्री भेट जायत तऽ निश्चित रूपसँ जे छै से हमसब कोशिश करबै जे एहिठामसँ जे छै से हमरा सबके एंट्री भेट जाय। आओर ओहिके बाद जे जे सोझा सोझी हमरा सब देखलहुँ ओ पाछाँसँ जे छै से नौलखाके सेहो हमरा सब जे स्वरूप छै तकरा देखी। ओ अन्दरमे चूँकि बहुत लेयर छै, ओहिमे 3-4 तरहक 5 तरहक जे छै से लेयर छै, आओर ओहि लेयरमे की केना कलाकृत छै, की केना नक्काशी छै, ओहि तमाम चीजके जे छै से हमरा सब लऽ कऽ अपने लोकनिके लेल सामने आयब। पता नहि आब हमरा सबके एंट्री भेटत या नहि भेटत, कनेक चूँकि डिफिकल्ट एक रत्ती छैहे। आओर ताहिके बाद अगर नहि भेटत तहन फेर हमरा सब हनुमान जी मन्दिर दिस जायब, कारण भूकम्पमे बजरङ्गबली सेहो प्रभावित भेल छलथि हेँ, जे सबके जे छै से जे जीवन दै छथिन ओ स्वयं जे छै से तेहन त्रासदीवला भूकम्प छलै जे ओ तमाम चीजमे ओ अपनो जे छै से उपेक्षित कतहु ने कतहु व्यथित भेल छलथि हेँ, कतहु ने कतहु हुनको चोट लागल छलनि हेँ। तऽ हँ तऽ ठीक ठीक छै, चलू अगर एहन तरहक बात छै तऽ हमरा सब ओम्हरसँ आबै छी, चलू मेन गेटसँ। ताहिके बाद हमसब देखै छियै राजीव भाइ, चलिए हमरा सब बातचीत करिते करिते जे छै से एस एस बी के जे ई गेट छलै, ई गेटपर हमरा सबके कहलथि जे उनको मेन गेटसँ लाइए, तऽ हमसब कोशिश करै छी जे अगर एहिठामसँ एंट्री भेट जायत तऽ ओहोठामसँ चलै छी। अच्छा एकटा चीज अहाँसँ हम जानऽ चाहब जे कि स्थानीय लोकसब एकरा किछु करेबाक लेल जे छै से बातचीत नहि करै छथिन किनकोसँ? देखियौ बात ई छै कि मैनेजर जाहिमे अइ से शुभेश्वर सिंह मरि गेलै, ओकर बेटा जे कपिलेश्वर सिंह छै से शराबी नम्बर 1, रंडीबाज नम्बर 1। तऽ कुल मिलाकऽ जतेक मैनेजर अबै है जी एक साथ मैनेजर बदलै। तऽ कुल मिलाकऽ जे चीज छै ओ तऽ अपने सब देख रहल छियै। हालाँकि किछु टेक्निकल फॉल्ट जे छै से एहिमे तऽ छैहे, आओर टेक्निकल फॉल्ट